एगो बाबा जे छै से देखियौ खेतके रखवारी कऽ रहल छथिन। गहूमक खेतके की करबै, साँढ़ सब बड्ड तंग करै छै। साँढ़ तते नुकसान करै छै ने, पूरा देखै छियै खा खा कऽ, देखियौ केना खा गेल छै। बड्ड नुकसान करै छै अपना सबके साँढ़, पूरा खेती सबके नुकसान कऽ दै छै। देखै छियै ओगरै छथिन, की करथिन, नहि ओगरथिन तऽ पूरा खा जेतनि। देखै छियै, बुझलियै? देखियौ, प्रणाम कहियौ, ठीक छियै? की कर खेती उगरै छियै? कथी लए कऽ बजियौ? एकरा साँढ़ खा जाइ छै ने। ताहि दुआरे ओगरऽ पड़ैया ने। नहि ओगरबै तऽ रहऽ देतै? एकोटा नहि रहऽ देतै। ताहि दुआरे ओगरै छियै। अच्छा, लेकिन खेत गहूँम बड्ड नीक अछि, देखै छियै? पूरा एकदम हरा भरा। गहूँम जे पटेलियै आ दोबारा आ तब देखियौ जे हैरान कऽ कऽ राखि दै छै। जेम्हर से अबै छै तेम्हरे। परेशान भऽ गेल छी ने? बड्ड परेशान। अच्छा अच्छा तबाह छी। आबै छै मौका, नहि ओगरबै तऽ ई खेतै तऽ हेबे नहि करतै, और निकलऽ वाला छै। ताहि दुआरे ओ अच्छा अच्छा, नहि नहि, की करबै, की करबै, जीवन अपन सबके छै एहिसँ पर। बाहर सबमे की कहै छै? ए खेती खेती, अरे बाप रे बाप, खेतिए पर सबटा छै। खेतिए पर सबटा छै आ खेतिए जीवन छै। तै ने। आ नहि करतै तऽ उपजतै? कोनो गाममे जे खेतै से केना खेतै? अनाजे आनन्द छै। छैहे की फेर? अनाज नहि रहतै तऽ आनन्द केना हेतै? मनुष्य ठाढ़ केना हेतै? पौष छै, पौषके घास नहि देबै, चारा नहि देबै, पौष ठाढ़ रहतै? तै ने। नहि भऽ सकै छै। सही बात। सम्भवे नहि छै। बिल्कुल सही बात छै जी। कतेक आदमी राति तक रहै छियै? 7-8 बजे। बाबर 8 बजे तक रहै छियै। देखियौ कते मेहनत करै छथिन आँय, कते मेहनतसँ अनाज उपजबै छथिन, बुझलियै? भरि दिन भरि राति बुझियौ तते रहै छथिन, 8-9 बजे राति तक रहै छथिन, खेनाइ पिनाइ छोड़ि कऽ असगरे बाधमे। कते मेहनतसँ अपना सबके दाना जे छै से सौभाग्य करबै छथि ई सब। उपलब्ध होइया। तै ने। चलू ठीक छै, बुझलियै? देख लेलियनि चाचा ई सब बात कऽ कऽ यूट्यूब पर डालबै, बुझलियै? ठीक छै, चलू देख लिअ।